जोरदार ताली के साथ स्वागत है, जोरदार ताली के साथ। ताली आवाज दे, ताली आवाज दे। ताली ताली। हेलो, आओ अपनी सबक बीच कई हिनका लेल दू शब्द कि दिल से दिल जुड़ जाए एही तार लगले छी, कि दिल से दिल जुड़ जाए एही तार लगले छी। खुशी में चार चांद लगवे के लेल आदि की सुंदर से भाव बाजन में मिथिला के कॉमेडी स्टार लगले छी, मिथिला के कॉमेडी स्टार लगले छी। और सबसे पहले के बीच एहि खुशी में चार चांद लगावे के उपस्थित छथि। चाहे एक बेर जे केवल झमटगर ताली के संग स्वागत हेबाक चाही। और साथ साथ हम अपने सब गोटा से आग्रह करब, आई आदरणीय रामलाल जी हुनकर माँ के किरदार निभावे वाली अपने सबक बीच उपस्थित छथि। और संगे संगे जतेक भी वर्षगता भगवान अपने खड़ा छी, चार जे जगह छै बैस जाओ और बैस के कार्यक्रम का आनंद ली। अपने सबके लेल पूरा पूरा रात के लिए आयल छै, ताहि लऽ के हम कहल चाहब कि भीगे मौसम की खुशबू का एहसास इन हवाओं में हो, हर आंसुओं की खुशी का एहसास इन फिजाओं में हो। कि भीगे मौसम की खुशबू का एहसास इन हवाओं में हो और आप सबों की खुशी का एहसास इन फिजाओं में हो। और यूं ही रहे सदा हमारे रामलाल जी के ग्रुप की सभी कलाकारों के होठों पर मुस्कुराहट, बस इतनी ताकत है भगवान हमारी। सुशील नगरी, शांत नगरी, विनम्रता के नगरी, सहनशीलता के नगरी के एहि पावन भूमि के कतबो वर्णन करी तऽ कमे हैत। एहिठाम उपस्थित माताएं, भाई बंधु, इष्ट मित्र, सखा, संपूर्ण मित्र लोकनि, संपूर्ण माता बहन जे आए अपने सब संगे दर्शन के अभिलाषी छलहुँ हेँ। माता के असीम कृपा जे अपने सबके दर्शन करे के जे मौका आयोजक समिति जे प्रदान केलनि है, हम सबसे पहले एहि समिति के खास करके सिकंदर जी हिनका सभक श्री चरण कमल में रामलाल के सादर प्रणाम। एहिठाम उपस्थित माता बहन भाई बंधु, ई साइड जे अपने सब देख रहल छियै, एहि मिथिलांचल के पावन भूमि करहरा में एहि साइड जे अपने सब देख रहल छियै, हिनका सबके हम श्री रामचंद्र जी के संज्ञा दै छियनि। हिनका सबहक श्री चरण कमल में रामलाल के सादर प्रणाम।